मिथिलाके, मैथिलीके, मैथिली पत्रकारिताके एकटा ठेकान उजड़ि गेलै। जे खोता, जे घोसला कतेक दिनसँ, कतेको दशकसँ मैथिलीक मान प्रतिष्ठामे अपना आपके प्रताप प्रतिस्थापित कयने छलाह है, लाखों टका कर्ज, मुदा ओहि तमाम तरहक चीजके, ओहि दर्दके झेलैत, ओहि अपन शून्यतामे अपन अल्हड़पनके लऽ कऽ आगाँ बढ़ैत जाहि तरहेँ शरदू बाबू मिथिला, मैथिली, मैथिली पत्रकारिताक सेवा करैत रहला, जतेक ओ हकदार छलाह है, जाहि तरहक सम्मानक ओ हकदार छलाह है, ई समाज जे छै से हुनका प्रति ओ कृतज्ञता नहि रखलक। आओर ई कोनो शरदू बाबू एहि सूचीमे पहिल लोक नहि छलाह है। बहुत गोटा एहिसँ पूर्वहुँ जे छै जीवतहि जाहि सम्मानके हकदारी छलाह है, हुनका लोकनिके ओ चीज नहि भेटलनि। तऽ शरदू बाबूके अगर नहि भेटलनि तऽ एहिपर हमरा सब बहुत बेसी हतप्रभ नहि छी, एहिपर बहुत बेसी अचम्भित नहि छी। ई हमरो सङ्गे भऽ सकैत अछि, ई नेपथ्यमे रहल या नेपथ्यमे बैसल किनको आओर सङ्गे सेहो भऽ सकैत छनि। आवश्यकता छै श्रद्धांजलि लिखबासँ पूर्व जे छै से जँ ओ आदमी अकाल मृत्युके कालके ग्रास बनैत छै तऽ तकरा फोन कऽ लेनाइ। एतेक तऽ जरूर कहि सकै छी जे केओ गोटा 1 टकासँ अगर शरदिन्दु चौधरीके कोनो लोभ देखेने हेबनि तऽ ओ बस ई कहने हेता जे एहिसँ नीक मरि गेनाइ वनस्पति की किनकोसँ 1 टकाके लोभ, 1 टकाके कोनो तरहक सहायता लेनाइ। तऽ जँ ओ आदमी एकटा फोन कॉल डिजर्व करै छै तऽ ई हमरा सभक जिम्मेदारी बनैत अछि, कर्तव्य बनैत अछि जे ओहि आदमीसँ संवाद स्थापित कयल जाय। सिर्फ तखन फोन नहि कयल जाय जखन अहाँके हमरासँ जरूरत होइत छै। हम कोन परेशानीमे छी, हमर कोन व्यथा अइ, हमर की शून्यता अइ, हमर की खालीपन अइ, जँ हम समाजके लेल काज करै छी तऽ ओकर बाँटब सेहो एहि समाजेके आवश्यक छै। आइ अत्यन्त पीड़ाक सङ्ग एकटा खबरि पढ़ि रहल छी आओर एहि खबरि पढ़ैत जे छै से हृदय विह्वल भऽ रहल अइ, या कही जे वेदनाक एकटा एहन टीस जे नसमे एहि तरहेँ टभकि रहल अइ जकरा शब्दमे वर्णित कयल हमरा लगैत अछि जे हमरासँ सम्भव नहि अइ। शरदू बाबू नहि रहला। अपना जीवनमे शरदिन्दु चौधरी बनब कतेक सहज छै ई हमरा लगैए जे प्रायः सब गोटे एहि बातसँ परिचित हैब। हालाँकि सोशल मीडिया पर आब होड़ लागल छै जे ओ हमर बहुत नजदीकी छलाह है, हमर बहुत करीबी छलाह है, हुनका सङ्गे हम एतेक समय बितेने छी, हुनका सङ्गे हमर ई अनुभव रहल अइ। बहुत गोटा जे छै से आइ श्रद्धांजलि देबाक लेल आगाँ आबि रहल छथि। हालाँकि हम जे बाजि रहल छी ताहिसँ बहुत गोटा व्यथित हेता, मथित हेता, मुदा ई एहि समाजके कारी स्याह सच्चाइ छै जे ई समाज सिर्फ आओर सिर्फ श्रद्धांजलि देबामे विश्वास रखैत छै। बहुत हद तक तऽ मुइल व्यक्तिके श्रद्धांजलि तऽ देले जाइत छै, लेकिन किछु गोटे ततेक हड़बड़ायल रहै छथि जे जीवैत लोकके सेहो श्रद्धांजलि लिखबामे अपना आपके न्यूज़वला, खबरिया चैनलवला ब्रेकिंग न्यूज़ जेना जे छै से अपना आपके ओहि जगहपर रखै छथिन। मुदा शेखर प्रकाशनके जाहि तरहेँ लऽ कऽ शरदिन्दु चौधरी आगाँ बढ़ैत रहला, मैथिली पत्रकारिताके लऽ कऽ जाहि तरहेँ आगाँ बढ़ैत रहला, अपन बेबाकी, अपन अल्हड़पन, अपन अखड़पन, अपन पागलपन, एहि दुआरे कहि रहल छी कि हमरा अपना व्यक्तिगत लगैत अछि जे हमरा पीढ़ीके एकटा भीष्म पितामहके आइ ओ जे छै से बहुत दिनसँ, सिर्फ आइए आइ हुनकर प्राणान्त भेलनि हेँ तऽ सिर्फ आइए ओ नहि मरला है, किन्तु जे छै से बहुत दिनसँ ओ शैया पर, अर्थात तीरसँ बेधल, मैथिलीक तीरसँ बेधल ओहि शैया पर पड़ल छलाह है आओर नहि जानि कतेक दर्दके, कतेक टभकैत ओहि घावके अपना हृदयमे अंगीकार करैत आओर अन्तिम समय तक जे हुनकर अल्हड़पन छलनि, जे हुनकर वसूल छलनि हेँ, जे हुनकर निष्ठा छलनि, तकरा लऽ कऽ जीवैत रहला। अपना शर्त पर जीवन जीव अगर किनको देखबाक अछि, किनकोसँ सिखबाक अछि तऽ ओ शरदिन्दु चौधरीसँ सीख सकैत छी। मैथिली पत्रकारिताके 100सँ बेसी साल, आब करीब 120 वर्षसँ बेसी, 121 सालमे मैथिली पत्रकारिता जा रहल छै आओर ताहि पत्रकारिताके, समकालीन पत्रकारिताके सम्मुख ठाढ़ करबाक अगर श्रेय किनको जाइत छनि तऽ ओ बड़ पैघ श्रेय शरदिन्दु चौधरीके जाइत छनि। पहिले कहलहुँ हेँ, बहुत गोटा आइ हित अपेक्षित दोस्त महीम सहकर्मी इत्यादि बनबाक जे छै से पुरजोर कोशिश करथिन, मुदा शरदू बाबू जहियासँ बीमार भेल छलाह है, जहिया हॉस्पिटलमे भर्ती भेला, हृदय पर हाथ राखि कऽ जे छै से अहाँ सब एहिमे से सोचू, जतेक गोटा श्रद्धांजलि लिख रहल छी, जे गोटा प्रत्यक्ष रूपसँ शरदू बाबूसँ परिचित नहि छी, सम्पर्कित नहि छी, हुनका छूट देल जा सकैत अछि। लेकिन जे केओ गोटा शरदिन्दु चौधरीके जनैत छलियनि हेँ, अपना हृदय पर हाथ राखि कऽ ई बात अवश्य स्वयंसँ पूछब जे अन्तिम फोन हुनका कहिया केने रहियनि। एहि दुआरे कहि रहल छी जे पछिला किछु सालसँ प्रत्यक्ष परोक्ष नहि जानि बहुत रास जे छै से एक दोसराके हमरा सब सङ्ग पुरलहुँ हेँ। आइ समाचार कहैसँ बेसी हमरा ई लागि रहल अइ जे अपन मोनक जे व्यथा छै ओहि व्यथाके कहल जाय, अपन अनुभवके कहल जाय। कारण एहि दुआरे जे हमरा सभक विषयमे लोकके दू तरहक धारणा छै। एकटा धारणा जे फोन पर बनैत छै और दोसर धारणा जे सम्मुख होइत बनैत छै। प्रथम दृष्टया हमरा सभक लेल जे धारणा छै, जाहिके भीष्म पितामह शरदिन्दु चौधरी छलाह है, पहिल दृष्टया फोन पर अगर हमरा सबसँ केओ गोटा बात करैत अछि तऽ सीधे एक कंक्लूजन पर पहुँचैत अछि जे ई बताह छै, ई पागल छै, एकरासँ की बात करब। लेकिन जखन ओहि बतहपनीके चीज जमीन पर अंगीकार होइत छै, जमीन पर उतरैत छै, ओहि व्यक्तिसँ केओ गोटा भेँट करैत छै, तखन देखै छै जे ई आदमी आन्तरिक कतेक खोखला छै वा जे काज करैत ई एलैए ओहिमे कतेक निष्ठा, कतेक समर्पण, कतेक जिजीविषाके आवश्यकता छै। मुदा कहबे केलहुँ हेँ जे ई समाज तऽ सिर्फ आओर सिर्फ श्रद्धांजलि लिखबामे अपना आपके गौरवान्वित महसूस करैत छै। शरदिन्दु चौधरी चलि गेला कि ई समाज, ई मिथिला, मैथिली, मैथिल दोसर शरदिन्दु चौधरी ठाढ़ कऽ सकै छथि? नहि ठाढ़ कऽ सकै छथि। केओ दोसर शरदिन्दु चौधरी भऽ सकै छथि? नहि भऽ सकै छथि। तमाम तरहक लालसा, अभिलाषा, तमाम चीजके रहैत सब चीजके फराक राखि निष्ठावान भऽ कऽ अपना शर्त पर जीनाइ, ई दोसर केओ व्यक्ति जे छै से अपना आपमे अंगीकार नहि कऽ सकै छथि, स्वयंके ओहि जगह पर प्रतिस्थापित नहि कऽ सकै छथि, त्यागके एतेक पैघ प्रतिमूर्ति जे छै से स्वयंके नहि बना सकै छथिन, तैँ ओ शरदिन्दु चौधरी ठाढ़ नहि भऽ सकै छथि, नहि बनि सकै छथि। बहुत गोटाके हुनकासँ तकलीफ हेतनि। बहुत रास हमरा सब बैसै छलहुँ हेँ, घण्टो नानान तरहक चीज पर जे छै से बातचीत होइत छल। बहुत रास बात छै जकरा अपना स्वयंके भीतर जीबाक चाही, ओहि बातके सार्वजनिक नहि करबाक चाही। ई एकटा नीक लोकक निशानी होइ छै। चारिम मासमे अर्थात 1 अप्रैलके हुनकासँ भेँट भेल छल। जखन बीमार पड़ल छलाह हे, फोन पर बात भेल, कए बेर बात भेल, सर केहन स्थिति अइ, तऽ आब कनेक सुधार अइ, एखन एतेक खून चढ़त, क्रेटनिन कतेक भऽ गेल सर, तऽ एतेक भेल, यूरिया कतेक अछि, तऽ एतेक भेल। ताहिके बाद फेर हुनकर ओहि चीजके लऽ कऽ डॉक्टर जितेन्द्र ठाकुरसँ परामर्श लेनाइ, ओहिठामसँ परामर्श जे भेटल से फेर हुनका कहनाइ जे एखन कोनो घबरेबाक आवश्यकता नहि छै, एहिमे एहि चीजके एतेक कम करबाक छै, एहि चीजके एतेक कम करबाक छै, सँ लऽ कऽ फेर स्वस्थ होइत छथि। तकरा बाद पुनः 1 तारीखके पहुँचैत छी। बहुत रास बात होइत अछि, बहुत रास किताब रखने रहैत छथि। चूँकि शोधार्थी सेहो छी मैथिली पत्रकारितासँ, तऽ तैँ समय साल हुनका लग पहुँचलहुँ जे समय साल किछु भेटबाक चाही हमरा। पूरा जिल्द करायल जे छै से 2 सालक समय साल हमरा देला, ई कहैत जे अहाँसँ टाका नहि लेब, एहि दुआरे जे हमर पीढ़ीके अहाँ आगाँ बढ़ा रहल छी। जखन जखन ई बात पूछैत रहलियनि जे सर मैथिली पत्रकारिताके भविष्य, तऽ ओ सीधे सीधे कहै छलाह जे हम अहाँमे भविष्य देख रहल छियै, हम स्नेहामे भविष्य देख रहल छियै, हम मिथिला मिररमे भविष्य देख रहल छियै। जखन जखन मोन उद्वेलित होइत छल, अपना आपके आब मैथिली पत्रकारितासँ अलग करबाक बात सोशल मीडिया पर लिखैत छलहुँ हेँ, पहिल फोन शरदू बाबूके अबैत छल, शरदिन्दु चौधरीके अबैत छल, और एहन एक बेर नहि कए बेर भेल है, तमाम कॉल रिकॉर्डिंग से जे आदमी स्वयं अपना आपके ओहि वाणक शैया पर अर्थात ओहि तीर पर अपना आपके पूरा शरीरके बेधा कऽ नस नसमे जे छै से दर्द दऽ कऽ जे आदमी पूरा जीवन मैथिलीके सेवा करैत रहला, टूटैत रहला, जुटैत रहला, खसैत रहला, पड़ैत रहला, ओ हमरा बोल दै छलथि हेँ, भरोस दै छलथि हेँ, जँ अहाँ छोड़ि देबै तऽ फेर ई जगह शून्य भऽ जेतै। अहाँके जे बेबाकी अइ, जाहि तरहेँ, जे प्रमुखतासँ, जे प्रखरतासँ सवाल करैत छी, ओ ओहिमे कतहु जे छै से कमी नहि अयबाक चाही। जँ हमरा पर अगर कोनो तरहक आक्षेप अबै तऽ हमरो पर ओहिना जे छै से पुरजोर प्रहार करू, कारण हम चाहे मिथिला मिहिरमे रहलहुँ, हम चाहे जाहि कोनो अखबारमे रहलहुँ, हम सब पर प्रहार करैत रहलियै शाब्दिक, आओर इएह पत्रकारिताके मूल चीज होइत छै। बहुत रास किताब बहुतो बेर भेटल, ई फल्लाँ किताब छै, एहिके मूल्य नहि लेब। दोसर जे ई किताब हमरा कहल जाइत अछि जे एहिपर स्टिकर चिपका कऽ बेसी दाम लेनाइ, ई चीज जे छै से हमरा नहि पचैत अछि आओर ई चीज हम नहि करब। जँ अहाँसँ बेसी टका लेब तऽ फेर हम केना अपना आपसँ न्याय कऽ सकै छियै? नहि जानि एहन कतेको बात छै, कतेको चीज छै जकरा जे छै से मार्गदर्शन करैत रहला जे पी एच डी एना हेबाक चाही, पी एच डी ओना हेबाक चाही, एहि विषयपर हेबाक चाही। आओर 1 तारीखके जखन फोनपर बात भेल तऽ सर कए बजे तक रहै छी? तऽ 4 बजे तक रहै छी, 1 बजेसँ 4 बजे तक रहै छी, ताहिके बाद चलि जाइ छी। हाजीपुर जाम रहै सर, कनिक विलम्ब भऽ रहल अइ। तऽ कोनो बात नहि छै, अहाँ निश्चिन्त भऽ आउ, हम 6 बजे तक, 7 बजे तक अहाँ लग, अहाँ लए छी। बैसलहुँ, ओहिठाम गेलहुँ आओर घण्टो हमरा सबके बातचीत चलल। बहुत रास पोथी ओहिठामसँ अनलहुँ, जे अन्तिम खेपके बात कहि रहल छी। बातचीत भेलै, तमाम तरहक चीज भेलै। पुनः 2 तारीखके भेलै जे अहाँ आउ, अहाँके लेल बैसल छी। मुदा एहन परिस्थिति लगातार बनैत रहलै जे नहि पहुँचल भेल, लेकिन लगातार फोनसँ सम्पर्क भेनाइ, बात केनाइ, तमाम तरहक चीज केनाइ, ई एकटा संस्मरण कहि रहल छी। लेकिन एहिके पाछाँ बहुत रास चीज छै जे आइ कोनो तरहक बात निकलै छलै तऽ ओ फोनपर मैसेज अबै छलै जे ललित जी, ई सवाल संजय झासँ एहि तरहेँ पूछल जाय, हुनकासँ कहल जाय, कारण ओ करा सकैत छथि। ई सवाल अमुक मंत्रीसँ एहि तरहेँ राखल जाय, हुनका लग राखल जाय, ताकि जे छै से एहिठामसँ किछु चीज निकलि कऽ अबै। जर्जर शरीर, पूरा पथराइत आँखि, आँखिक सामनेमे, आँखिक सोझामे झलफलाइत जीवनके ओ तमाम तरहक जे आकांक्षा, अभिलाषा, मुदा तकरा बाद मैथिलीके, तकरा बावजूदो मैथिलीके देखबाक, मिथिलाके देखबाक आओर मैथिली पत्रकारिताके देखबाक जे हुनकर दूरदृष्टि छलनि, ओ हमरा लगैत अछि जे हुनकर जे परिवरिश छलनि, हुनकर जे पिता छलखिन हेँ, ताहिठामसँ ओ चीज, पंडित सुधांशु शेखर चौधरीसँ ओ चीज हुनकामे आयल छलनि हेँ आओर अन्ततो गत्वा जे छै से ओहि चीजके ओ अंगीकार करैत रहला, अपना अन्दर समेटने रहला, मिथिला मैथिलीके लेल अपना आपके न्योछावर करैत रहला। 1 तारीखके कहैत छथि जे ललित जी, बड़ा प्रसन्नता होइत अछि जे बिहारके कोनो एहन जिला नहि अइ जाहिठामके, जाहिठुनका बच्चा हमरा ओहिठामसँ पढ़िकऽ B P S C, U P S C नहि केने हैत। आओर जखन ओ बीमार छलाह है ताहि अवस्थामे शरदू बाबूके मुँहसँ ई शब्द निकलैत जे ललित जी, बिहारके कोनो एहन जिला नहि छै जे जिलामे हमर किताब पढ़िकऽ बच्चा बी पी एस सी नहि पढ़ने हैत। एहि चीजके कहैत शरदिन्दु चौधरीके जे आभा मण्डल पर जे एकटा सुकून छलनि, जे हुनकर मुस्कान छलनि, जे हुनकर अधर पर जे एकटा खुशीके एकटा सन्तुष्टि छलनि, ताहि चीजके देखते बनैत छलै। घंटोके बातचीत, फेर हमरा अरियातब आओर ओहिके बाद फेर ई कहैत जे पुनः काल्हि भेटैत छी, बहुत रास बात हेतै, अहाँ लागल रहू। शायद लगैए जे अपन जे ओ अल्हड़पनवला एकटा पीढ़ी छै, जे पीढ़ीमे हमसब किछु गोटा जीव रहल छी, ताहिके आइ खाम हमरा सभक हिल गेलै। आओर ई खाम हिलनाइ जे छै से एहि घरके कतेक कमजोर कऽ गेलै, ई की कहि सकैत छी। बहुत रास एहन बात छै जे आइ नहि कहऽ चाहैत छी, कारण एहि दुआरे जे मोन नहि भऽ रहल अइ। जखनसँ ई बात सुनलियै मोन हिलकोर लऽ रहल अइ बहुत रास, चूँकि एहि दुआरे जे जीवनमे बोल भरोस देनिहार लोकके बहुत आवश्यकता होइत छै, आओर ओहिमे जँ केओ अपन आदमी जे छै अहाँके छोड़िकऽ चलि जाय तऽ कतेक पीड़ा होइत छै, ई जानि मात्र सकैत छियै। शरदिन्दु चौधरी जाहि तरहें शेखर प्रकाशन के लऽ कऽ, मैथिली पत्रकारिता के लऽ कऽ अपन निष्ठा, अपन चरित्र, अपन पागलपन के लऽ कऽ जीवित रहला, हमरा सब दीर्घकाल तक हुनकर एहि चीज के स्मरण करैत रहबनि और कोशिश रहत जे जाहि तरहें मार्गदर्शन केला, जते काल तक हुनकर सानिध्य प्राप्त भेल, ओहि तमाम तरहक चीज के जे छै से अंगीकार करैत हुनका ओहि बाट देखायल बाट पर हमरा चलि सकी और हुनका प्रति जे छै से वएह हमरा लेल या हमरा सभक द्वारा की कहि सकै छी, आशीर्वाद सेहो भऽ सकैत छै और हुनका लेल इएह हमरा सभके दिससँ श्रद्धांजलि सेहो भऽ सकैत अछि। पुनः सम्पूर्ण मिथिला मिरर परिवारके दिससँ, सम्पूर्ण मैथिली पत्रकारिताके दिससँ, पूरा मिथिलाके दिससँ शरदू बाबूके हाथ जोड़िकऽ, कल जोड़िकऽ शत शत नमन करैत ई जरूर कहि रहल छी जे मिथिलाके, मैथिलीके, मैथिली पत्रकारिताके एकटा ठेकान उजड़ि गेलै। जे खोता, जे घोसला कतेक दिनसँ, कतेको दशकसँ मैथिलीक मान प्रतिष्ठामे अपना आपके प्रताप प्रतिस्थापित कयने छलाह है, लाखों टका कर्ज, मुदा ओहि तमाम तरहक चीजके, ओहि दर्दके झेलैत, ओहि अपन शून्यतामे अपन अल्हड़पनके लऽ कऽ आगाँ बढ़ैत जाहि तरहेँ शरदू बाबू मिथिला मैथिली, मैथिली पत्रकारिताक सेवा करैत रहलाह, जतेक ओ हकदार छलाह है, जाहि तरहक सम्मानक ओ हकदार छलाह है, ई समाज जे छै से हुनका प्रति ओ कृतज्ञता नहि रखलक। आओर ई कोनो शरदू बाबू एहि सूचीमे पहिल लोक नहि छलाह है, बहुत गोटा एहिसँ पूर्वहुँ जे छै जीवतहि जाहि सम्मानके हकदारी छलाह है, हुनका लोकनिके ओ चीज नहि भेटलनि। तऽ शरदू बाबूके अगर नहि भेटलनि तऽ एहिपर हमरा सब बहुत बेसी हतप्रभ नहि छी, एहिपर बहुत बेसी अचम्भित नहि छी। ई हमरो सङ्गे भऽ सकैत अछि, ई नेपथ्यमे रहल या नेपथ्यमे बैसल किनको आओर सङ्गे सेहो भऽ सकैत छनि। आवश्यकता छै श्रद्धांजलि लिखबासँ पूर्व जे छै से जँ ओ आदमी अकाल मृत्युके कालके ग्रास बनैत छै तऽ तकरा फोन कऽ लेनाइ। एतेक तऽ जरूर कहि सकै छी जे केओ गोटा 1 टकासँ अगर शरदिन्दु चौधरीके कोनो लोभ देखेने हेबनि तऽ ओ बस ई कहने हेता जे एहिसँ नीक मरि गेनाइ वनस्पति की किनकोसँ 1 टकाके लोभ, 1 टकाके कोनो तरहक सहायता लेनाइ। तऽ जँ ओ आदमी एकटा फोन कॉल डिजर्व करै छै तऽ ई हमरा सभक जिम्मेदारी बनैत अछि, कर्तव्य बनैत अछि जे ओहि आदमीसँ संवाद स्थापित कयल जाय। सिर्फ तखन फोन नहि कयल जाय जखन अहाँके हमरासँ जरूरत होइत छै। हम कोन परेशानीमे छी, हमर कोन व्यथा अइ, हमर की शून्यता अइ, हमर की खालीपन अइ, जँ हम समाजके लेल काज करै छी तऽ ओकर बाँटब सेहो एहि समाजेके आवश्यक छै। जरूरत छै जे एहन एहन शरदिन्दु चौधरी, केओ गोटा हीरा मोती सन शरदिन्दु चौधरी अहिना जे छै से हमरा सभक बीचसँ चलि जाइत रहथि, हुनका अहिना जे छै से परित्याज्य कऽ कऽ नहि छोड़ि दियनि। जरूरी छै जे ओहि चीजके परिष्कृत भावमे सोझा लऽ कऽ आबी। आओर शरदू बाबू सब सन जे लोक सब छथि, जे कर्तव्यनिष्ठ लोक छथि, जे अपन जीवन, अपन सर्वस्व, अपन पूरा शरीर दधीच जेना अपन हड्डी तक मिथिला मैथिलीके लेल गला रहल छथि, तिनका स्मरण कयल जाय, हुनका फोन कयल जाय, हुनकासँ संवाद स्थापित कयल जाय, नहि कि सिर्फ ककरो गेलाके बाद श्रद्धांजलि लिखबाक जे छै से होर जतबैत ई जतेबाक, ई कहबाक, ई अपना आपके प्रकट करबाक कोशिश करबाक चाही जे हम हुनका चिन्है छलियनि हँ, हुनका सङ्गे एहन तरहक सम्बन्ध छल। पुनः शरदू बाबूके एक बेर प्रणाम करैत हुनका बहुत बहुत जे छै से श्रद्धा सुमन अर्पित कऽ रहल छियनि। आओर मैथिलीके जे जगह शून्य भेलैए ई शायद दीर्घकालके लेल, चिरकालके लेल या कही सब दिनके लेल जे छै से शून्य भऽ गेलै, जकरा पूरा करब सम्भव नहि छै। शरदिन्दु बाबू, शरदिन्दु चौधरी, शरदू बाबू बनब सम्भव नहि छै। बहुत बहुत नमन अइ, बहुत बहुत ईश्वरसँ प्रार्थना अइ जे अहाँके अपना चरणमे, अपना श्री चरणमे जे छै से स्थान दैत, जहिना मिथिला मैथिलीके अपने सेवा एहिठाम करैत रहलहुँ तहिना आकाशमे सेहो मैथिली पत्रकारिताके लऽ कऽ आगाँ बढ़ैत रही। बहुत बहुत श्रद्धा सुमन अर्पित करैत नोर भरल आँखिसँ प्रणाम निवेदित कऽ रहल छी अपनेके।